या या देखियौ, इएह तऽ हम खोजै छलियै का। ए, ई जे मोटा उठा कऽ लऽ जेबै तब तऽ हमरा 10-15 दिन जे है घूरा लए कुछो नहि खोजऽ पड़त आ इएह बढ़िआँ जकाँ जे जरायब। हँ, एकरे उठा लै छी, कोइ देखै नहि ने। हँ, आगे रख ला कोनी बात कोनो जो जाइए कथी है क्या करे न घुरा ताकि गाछी हो जाले हम काट के कुल्हेर ल के ए, काची जो काची करे कक्का करे है। काली की जाड़ के मौसम है ये पूरा ठंडा में ले लगा खरेर के काई ले आई लोग के भाग जाते गेला नहीं से गेला रहते हैं, ये तो डकैती होई है। हे हे, ओहि मोटा में से आधा दऽ दू ना हमरा। जरना लोग के चल जाए कन्हैया देखा त पहले। ये अहाँके लाज विचार नहि होइया? आँय, कोना चोरा के लऽ जाइ छियै? आँय, अहाँके चालि कहियो नहि सुधरत। बुझियौ, जहिना के तहिना रहि सब सब बात कहैया, पुतहु बात कहि रहलै हन। कैले बात नहि कहू, कैले बात नहि कहू। आँय, आइ लाज विचार जे यऽ। जाड़ के दिन में किया नहीं ककरा से मांगि ले का जरना काट? तऽ अहाँ मांगि के लेतियै अरे ने, चोरा गोपी के तऽ लऽ पटवाली जाइ कन्हैया से अकेला दगला अकेला लऽ एलै हमर गोपी पटवाली लहिरा से हमर कन्या हमर लेलक गाछी से बीच के खरेर के। तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? या कोर पड़ो छी अहाँ? हे, खाइ के लऽ एतै। या की या हमरा कन्या के ठंडा नहि लगत? बुझियौ भाई। अहाँके कनिया नहि यऽ घर तऽ में? नहि देबै जरना काठी? नहि, हम गाछी चलि जा पागि लिहा चलि जा। हमरा तऽ लगै है कि लालिया के घर वाला है। नालिया के घर वाला गोरा के समार में नहीं छाकन। बुझियौ। कोरीबा कहाँ के। नहि देबै तऽ तते भीड़ रहै छै। एक तऽ ठंडा में की कहै छै जे गहूँम नहि सुखै छै आ बिना धोइने तऽ कोनो गुजरे नहि छै। हँ, माटी तते रहै छै जे किचकिचाए लगै छै अहाँके आ मिल पर लऽ जाइ छी तऽ दोसरे दोसरे पीस दै छै, सुखबे नहि करै छी तऽ की करियै? ये खैली? हाँ हाँ। भातो लेबै? ना ओ। कहलियै कनि मिल पर देखतियै ने, चलैत होतै तऽ नहीं जैतियै, गहूँम आ पिसा के नेने चलि। साग भात बड़ नीक बनेने छला क, ए भरि पेट खेलियौ, भरि पेट। सुनू ने। मन गदगद भऽ गेलै आ कनि जा कऽ गहूँम सबमे जा कऽ देखबी, बथुआ सब तोड़ि कऽ लै छै, सरसो सब लै छै। कतऽ चलि देली? आइ कहाँ जाइ छी? ये जाड़ के जोगाड़ में जाइ छियै। इमहर आउ तऽ। बुझियौ। इमहर आउ। कतऽ जाइ छी जोगाड़ में? जाड़ के जोगाड़ में घोड़ा फूके ला कुछ व्यवस्था करबै ना आइ। सरदुआ 2 कट्ठा कहै छी खेत पथार तोरा नहि छौ, दोसर के खेत में हम बथुआ साग तोड़ा ला दैयै आ तू जे लबै छै ककरो लार पुआर आ गोइठा चिपरी उठा के तोरा बाप के जायदाद में रहै छौ उधर। जा, आखिरी ठंडा के मौसम लगै छै, घरे घरे लोक बरसी जाय जोड़ के रखने रहै है, हाथ तपैत रहै है। ई तू तऽ एतऽ बिछाना तर में धो दे बरसी आ भरि रात गरमायल रहै। हाँ, तऽ हमरा पाइ हो तऽ हम गोइठा कीन के आनब आ आग उनगा के तोरा हम देबो उठता पर। हमरा ई घर गांव के लोग से न हमरा झगड़ा करऽ के। ए, या तोहर कहल हम करब, तोहर कहल आय हमरा व्यवस्था कर दे, एकदम ठंडा में मर जायब। देखै छी। मर जायब ठंडा में। हाँ, जाइ छी हम जाके जोगाड़ ये करब। झगड़ा नहि करतै सर। है के करतै? आय आ बाप माँ से 20 करब कि हम तोरा के लेबै, एहन धंधा करै छी। गांव वाली के की कहलकै जे 2 गो गोइठी ललकै तैला तब इज्जत करबे कलक आ संगे संगे इल्जाम लगबी जे 2 गो बांस के टोना छला से उठा के लऽ गेलै। कहिया बांस के टोना निरी सब अधुआ हैं? जे लेलिए से लेलिए, आब नहि हम लेबै। ओकर हम जाइ प्लास्टिक छी। वाला बाल्टी में की दोनी दाना धैलै से दाना उझिल देलकै सारा, ओहो फूक के ताप गेली रे। हम थाला मारले छौ तोरा। आइ नहेलियै धोलियै पूजा पाठ केलियै खैलियै भऽ खाली कहाँ गर्मी फूकने छी दिन में। हाँ, का काम काज करै छी? हम गाछी जाइ छी का, गाछ में से पोपरा छोड़ा लेबै, गाछ के पोपरा। बाप के गाछी छौ तोरा? नहीं तऽ गोबर के कर्रा होतै से नहीं जाके लेबै। छै, जाउ घर में रह जाइए तू। अबै छी। नहीं जा गाछी। आहा हा, जाड़ के जोगाड़ हम बिना खोजले नहीं आ सकै छी हम। यदि मनसा कोनो अंगना में टपि गेलौ रहल हमरा तऽ ओकरा तऽ टघरेबे करबा, संगे संगे तोरो हम बढ़िया से झाँटबौ। अच्छा ठीक है, ऊपरा देता तो हमरा कुछो कहिया आखिरी तक नहीं ने देलकौ हन। जा दे जाड़ के जोगाड़ खोजेला, बाप रे बाप, जाड़े मर जा कोनो हम। चोरा के लगा छै किछो तऽ एकरे नाम लगा दै छी। हाँ, की जाने गेलियै कते का ठंडा लगै छी, पाला लेनी होइ छी तऽ हेमोपैथी वाला जाइ छी कहबै मर्दवा के की हो हमर घर वाला बड़ा सर्दी आयल रहै छै, एहन सर्दी आयल सरदुआ चोरी आ बंडोली करऽ लगलै, किछो किछो चोरा के लबै छी आ फूक के तापऽ लगै छी। कोनो दवाई तऽ दियौ जे गरमा रहतै या भैया जे चोरी के आदत एकरा छूटतै। हम भर गाँव के लोक से झगड़ा करने फिरू। आँ, देखियौ रखऽ वाला लए आनबे नहि केलियै। माँ ये ढील बड फड़ि गेल ये। हँ, तऽ हिमगंगा तेल लै छै तऽ फड़ि फड़ि गेलै हन। कोन तेल लै छी? हिमगंगा तेल के पुड़िया। हिमा। हँ, हिमगंगा। ये my, Hima तिमा तेल नहि लगाउ, नारियल के तेल लगाउ, ढील नहि फड़त। तऽ कहाँ आनि दै छ? आनि दै छै। ढील घरमे रखल ढील रहै तऽ। ढील मारै छ, किलो पटपटाबै छ बो बेटी। मुँह नहि पटपटाबै छै, साँचे मे बड फड़ि गेल ये। मैं गे हम जे पुतोह ने बैठल देखी कोई एको ढील नहीं हम आइए। माथा मिजै नहि छियै my. केना कहे माथा नहि मजे है? माथा मजै छियै? तऽ नहि, अभी तऽ भिजले है। My, हम्म? कहली चलथिन ने खाना खा लेती। कथी बनेला हन? भात या बथुआ के साग। बथुआ के साग। जाइ छी बैगन तेल लाबै लए, तकर तरुआ खाय के मन करे है। हिनकर नीक नहीं लगे है की साग भात? नहीं, साग के खाए है आब नहीं नीक लगे है। तो सीजन अखन सागे भात के है तो की बना दू? तऽ बैगन जे छै तेल लाबै गाछी में से। बैगन? हाँ, जाइ छी बैगन तेल लाबै लए, तब बना दिया तरुआ। हमरा खाय के मन है तरुआ खाय के। जाइ छी हम तोड़े लए। जाउ के। तऽ जाइ छी हम तोड़े लए बैगन। तरुआ बघरुआ खाय ले मन लगले रह जाए है। हाँ। बाप, ई जार के जोगाड़ हम कतऽ से करू? आँय, एतऽ तऽ केकरो जरना काठी नहि रखल है, एतऽ एतऽ से उठा लितियै। आँय जा, ई एक आध गो पोंगरी तऽ की हुए वाला है? एहि पोंगरी से नहि होतै, कम से कम जे 10-15 दिन के चाही एक के बेर। कतौ नहि कुछो देख रहल यऽ। अगाड़ी देखै छी, अगाड़ी देखै छी। ई अरे बाप, या या देखियौ, इएह तऽ हम खोजै छलियै का। ए ई जे मोटा उठा कऽ लऽ जेबै तब तऽ हमरा 10-15 दिन जे है घूरा लए कुछो नहि खोजऽ पड़त, आ इएह बढ़िआँ जकाँ जे जरायब। हाँ, एकरे उठा लै छी, कोइ देखै नहि ने। हाँ, कोइ नहि देखै। चल। बाप रे। हाँ, पतली गली से निकल जाइ छी, कोई अगर देख लेतै तऽ फेर हंगामा भऽ जेतै, फेर हंगामा भऽ जेतै। बाप रे रे जन काटा रे, ई चंदा काची लो ले रे बाप खाओ का रे बाप रे, पुताव का जानना है मैं के रख ला कोनी बा कोनो जो के रख ना करने ना तर जाइए डकैती कथी है क्या करे ना घुरा चाके गाछी हो ले अपन काट के कुल्हेर लके। ए काची जो काची करे कक्का करे है। काली की जाड़ के मौसम है तऽ बेटी पूरा पुतोह फूटे के ठंडा में ले लगा खरेर के काई ले आई के भाग जाते गेला हमरा गेला हैं ये तो डकैती होई है। हे हे, ओहि मोटा में से आधा दऽ दू ना हमरा। जरला लोग के चल जा चल कन्हिया देखा त पहले। ये अहाँके लाज विचार नहि होइया? आँय, कोना चोरा के लऽ जाइ छियै? आँय, अहाँके चालि कहियो नहि सुधरल, बुझियौ जहिना के तहिना रहि गेल। सब सब बात कहैया पुतहु, बात कहि रहलै हन। कैले बात नहि कहू, कैले बात नहि कहू। आँय, आइए लाज विचार जे यऽ। जाड़ के दिन में किया नहीं ककरा से मांग ले का जरना तऽ काठी? अहाँ मांगि गेल लेतियै अरे चोरा गोपी के लऽ पट जाइ वाली छियै, कन्हिया से अकेला दगड़ा केना लऽ एलै हमर गोपी पटवाली लहिरा से हमर कन्या हमर लेलक गाछी से बीच के खरेर के। तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? या कोर पड़ो छी अहाँ? हे खाइ के लऽ एतै की या हमरा कन्या के ठंडा नहि लगत? बुझियौ भाई, अहाँके कन्या नहि यऽ घरमे? तऽ नहि देबै जरना काठी? नहि, हम गाछी चलि जा पांग लिहा चलि जा। हमरा तऽ लगै है कि लालिया के घर वाला है। लालिया के घर वाला रहो, कहो घर वाला रहो से को दरकार है। ये ये दूरो वाला के सामान में नहीं छाकन आय। बुझियौ ओरी बा कहाँ के नहि देबै तऽ नहीं देबै ता। अहाँके रोक साक नहि है आनै ले? आँय, जला ना अहाँके ला आनै ले है। बुझियौ बुझियौ करे हाथ मैया नहि तहन हे। बस, पूरा दुनिया के संसार के अहाँके ठंडा लागि जे गेल जे यऽ। भेलै बात अब ओकर खत्म करब, हमरा बहू के नहि पता लगे के चाही। ए बहू के पता नहीं लगे के चाहिए, जा जा को है ला बहू के हिनकर जाओ। बहू के माय गे, अहाँ जे कहि देब हमरा बहू के तऽ हमरा छठा दे। ए गोपी पटवाली मौगी के जा जो कोई कोई के मंगदाई के बेटी है कोरे भैया के छोड़ देले छे भैया के चोरी करे ले। बाप रे बाप, बाप रे बाप, सुधराबे करे है। सुधराबे ओकरा नहि सुधराबे वाला छै। ए ना ना मुका जब का भैया हमरा बहू के नहीं कहबै ई बात। बहू के नहीं कहबै। नहीं तऽ हमरा जा जो कोई गोपी पटी ले मौगी के। अगर बहू के घर हाँ, जा जो कोई हम ये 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 करे नहीं छी कहियो ये कोई नहीं की चाची बाप रे बाप चाची फेर आग लगा देतै आ मौगी हमरा फेर चा चोरी के मारि मारत आइ आब केना जेबै केना जेबै हम मुँह छुपा कऽ घर आइ चोरा कऽ जाय पड़तै चोरा कऽ जाइ छी घरमे घुसिया जायब चौकिए तरमे घुसिया जेबै मौगीके पते नहि लगतै जे मर्दबा कतऽ गेलै हँ चतुर्थी रात के कनिया कोबरे में भ गेल हो नैनो से नहीं देखलो कनिया कारी छत की गोर अहिना गीत गाबैत रहू आ घर में झाड़ू लगबैत रहू आ साई कतऽ गेलियै अहाँके ठेकान नहि रहैये साई के आँय साई के साई के रखबै तऽ घर में नहि हैत जल्दी उड़िया गेलियै अहाँके घर में देखिए कोनी फुट गेलियै छियै एना किया बोले छियै तऽ या चोरी कोई ने घुरेला को छियै कि घुरा को के अपना घर में नहीं बैठेबे दुल्हा के घर घर के बैठे में घुरा के चोरी करके आनू आ आग सेकू आ बैठल रहू घर में आँय कथी चोरी कलकै मोटा पे छल कनिया जरना के अहाँके हाँ नहीं हमर नहीं अहाँके आँय जरना जे चोरा चोरा के आबैया बैगन चोरा चोरा के बाड़ी से कोबी चोरा लैया आँय ई नीक वाला बात छियै अहाँ अपन घर में घर में बान्हि के राखू से कहि दै छी अना तऽ सब बैगन तोड़ै छै ओहि गाछी में बैगन होइ छै लेकिन हमर पुतहु माय बैगन नहि तोड़ै छलै जरना जे छलै जे हम खड़ै के आनले छलियै उ लेके उठा के भागल जाइ छलै हाँ ताकि ठंडा महीना उ किछो किछो लोग के उठा के ल आनै छै या की करै छै दूरा पर बैस के ओहिमे आग सुनगा के तऽ अपना नहि कह दे आरो कीन के किछो नहि छुअै छै ककरो गोइठा चिपरी चैला ककरो लकड़ी उकड़ी उठा लेलक पत्ता उठबै ना छलै तऽ खरीद हाँ तऽ खरीद के ने हुआं पर घूरा कऽ देबा अहाँके दुल्हा के से नहि आज कहब हाँ विचार नहीं अपना घर में सैत के राखब फेंक के राखब तऽ नहि हैत आइ लोक के जे चोरा चोरा के आनैया अहाँके नीक लगैया आँय अहाँके तऽ नीके लगैत हैत आनि के दैया अहाँ ताकैत हेबै दुनू प्राणी मिल के है एना केला बजै छै हम कहबै कि केना अहाँ बजै चोरी छै? केना करू बजै छै लोक के जे उठा के आनत तऽ बोलबे करत ना आइ हम समझा दै छी अहाँके जे आइ दिन के बाद अहाँ देख लेलियै हिनकर घर वाला के तऽ नीक बात नहि हैत ठीक बुझलियै छै कि नहि अहाँके चोरेने है गलती करने छी हमर से तर एते सही रहल छी नहि तऽ हम ककरो बात सहबल ठीक छै जाउ तऽ समझा हाँ तऽ समझा देबै तारीख से चलू माय बाप रे बाप ई मौगी तऽ गाँव घिने नहीं चलैया बुढ़िया आ ओकर पुतोहो के आइ देखलियै या घोघ डोलैया लोल बोलैया आँ ई सरदुआ के बेरी बेरी समझाबै छी रे सरदुआ तोरा बहुते पाला पड़ै छै ठंडा लकवा धेने छौ तऽ तू रजाई तरमे घुसल रह घर ढीर खा लै छै ककरो दूरा पर हेक दै छै ककरो बाड़ी मे हेक दै छै किछो किछो उठा के लऽ आनै छै ओहिमे आग सुनगा के तपैत रहै छै देखियौ तऽ मौगी दुनू सास पुतोह के हमरा बेइज्जत कर आइ अबै छी तऽ ओकरा बढ़िआँ से झाँप देबै जाइ आइ भोरे भोरे फेर हमर दिमाग खराब हो गेल बाप रे बाप बुझा है हमार कन्या अंगना में नहीं है का अंगना में नहीं है ऐसे पहले देख लिया कोनो कोनो स्थान हाँ चलि लेली हाँ? हाँ गेल रहिए के ओतऽ चौर में हाँ कड़ा बीछे ने जे भैंसी सब हगने रहै है गाय सब हगने रहै तऽ सुखलहवा रहतै ने कर्रा से बीछ कऽ लऽ अइतियै लेकिन नहि छलै का बुझलियै रे घुमल सारा घुमल चलि दुआ अइतियै। रे सारा दुआ तोरा की कहलियौ तो नहि काम काज पर जाइ छै नहि कतौ दूरा दरवाजा ककरो जाइ छै भट्ठी खाइ छै आ भर ढाकी हगै छै तऽ कोनो बात नहि छै तोरा पाला पाला मारै छौ ठंडा ठंडा मार छौ लकवा धेने छौ तऽ तू घर में रजाई कमल नोरने रह तू जे गेल छलियै ओतऽ वाली के कहै छै जे पुआ अथी के पत्ता के टाल उठेने चलल अबै छलियै मोटा रे सारा दुआ तोरा तऽ देने ते बैजत हम सुनै छी हाँ? हम कहाँ छलियै के झूठे पूठे कहने हतौ सब जकरा पुतोह के हम पालकी में से उतारा वाली हाँ आ से मौगी घोघ डोलै छलियै आ कहै छी लोल बोलै छलियै उतान भऽ के हमरा लग बेइज्जत करै छला गलती करै छै तें ने हम सब ये छलियै ये तऽ हम ओहन मर्दवा तोरा बुझा रहल ये ओहन चोरी करे वाला ओहन तू छे ओहन तू छे ओहन छे तू एना नहीं हुआ वाला छौ आब भर गांव के लोग हमर इज्जत लेबऽ पर लागल है हमरा मर पीटत हे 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 आइ तोरा सैत दै छी बात ना सरदुआ फेर ये आब नहीं हम जे बाऊगे घर बचा तू कान पर उठ पर ओ ऊ नहीं हुआ वाला छै ऊ नहीं हुआ वाला बुझबा के धिया पुता नानी गाम गेल छी त धिया पुता के नहीं ओकरा बापे के हम कहै छी बाल बच्चा के नहीं हम साए के पोसै छी घर ओही में खाई है अही में हगिया अही में सुतल रहिए सरदुआ। जा। नहीं बहरा जाबे नहीं ककरो से उपराग सुनब बुझले। ये खोल गए। माथा चमक के सरदुआ धो देला। जाओ जाओ तो।